लेट लोग पेरिया चलि जाइ छियै जे जल्दी पहुँच जेबै, किएकि लेट भऽ गेलियै ओहिना। ई साड़ी हमर भैये देने छलै पोरका रक्षाबंधनमे, तहियासँ जोगा कऽ धयने रहियै जे जेबै फेर राखिए बान्है लए ने भैयाके सावनके पूर्णिमा दिनके, तऽ ई साड़ी पेन्ह कऽ जेबै। हमरा कतऽसँ अयतै साड़ी, गरीब दुखिया आदमी। ई तऽ साल भरि पर भैया दै छै एक पलाके साड़ी, तऽ जोगा जोगा रखै छियै कतहु जाइ आबै दुआरे। लेकिन जे बात छै, हमर भैया हर साल हमरा नीके नीके साड़ी दै छै। अहियो बेर जाइ छियै तऽ भैयाके कहबै, भैया हमरा तू साड़िए दिहऽ चिक्कन एगो। पाइ ताइ तऽ उड़े पुड़े जाइ छै, खर्चे पर्चे भऽ जाइ छै, लेकिन साड़ी जे चिकन देलक तऽ कतहु फैशन जाइ तऽ सजा कऽ पेन्ह लेली आ चलि गेली। बाप रे, कहै छियै हे भगवान, हमरा सनक भाय सबके दिहू, सबके दिहू, किएकि केकरो एहन घर नहि सुना रखियौ जे कोइ भी बहिन अपना भायके खातिर उदास। साल भरि हर बहिन पेड़ा तकै भायके राखी बान्है लए जेबै, किएकि भाय बहिनके प्यार जे होइ छै ने, एक अटूट रिश्ता होइ छै, अटूट रिश्ता होइ छै। जाइ छी, लेट भऽ गेलै। हमर भैया इन्तजार करैत हेतै जे हम, हमर भैया कहूँ इहो नहि सोचि लेने होइ कि जे हमर बहिन नहि एतै राखी बन्है लए। देखो, अखन तक नहि हमर घरवाला अयलै हँ, एको रत्ती ध्यान नहि छै जे जयबै। ओना कऽ हमर माय कहलकै, हमर भौजाइ सब कहलकै जे भोरे चलि अइहेँ, आइ राखीके दिन छियै, आँय मेहमानोके लऽ कऽ अइहेँ। एक रत्ती नहि बुझै छै छै। ओना कऽ हमर जीजाजी पंजाबमे छै आ से ओहो 2 दिन पहिले आबि गेलै हँ। हमर घरवलाके तऽ आओर नहि लगै छै जेना सठिया गेलै कि दिमागे नहि काम करै छै। आँय, ओना एते दिना कहलियै यौ चलब, से देखो रातिमे हँ हँ कहलकै जे ठीक छै, भोरे चलियै। आ हम एक भोरेसँ सब चीज लऽ कऽ तैयारी करै छियै, सब चीज पैको कऽ लेलियै, मिठाइ आर लऽ लेलियै, मोतीचूरके लड्डू लऽ लेलियै, राखी उखी सब चार लऽ लेलियै जे भायके राखी बान्है लए जाइ छियै। आ देखो, हमर घरवला टुनकी बाके अखन तक पता नहि छै। आ इएह लए बजबै तऽ कहतै कि मौगी बड़ नंगटी छै, बड़ बदमाश छै। केकरा हम कतऽ जइयै खोजै लए? आँय, समझे नहि आबि रहल छै, की करू, की करू? मन तऽ होइए कि जे असगरे हम चलि जाउ नैहरा, लेकिन फेर हमर की कहतै हमर बहिन आर जे गे केहन छी ललमुनिया, घरवलाके कहलियौ लऽ कऽ आबै लए, से नहि लऽ कऽ अयलही। हमर बहिन बेटी आर बहिन बेटा सब कहै छै मौसाके लऽ कऽ आबै लए। की करब? हमर भैया कहलकै जे मेहमानके जरूर लऽ कऽ अइहे। मैया मेरी राखी के बंधन। अरे तोरी बहिनी। छजैया। आगे भोरे भोरे जे बैग टांग लेली, की बात है गे? बैग नहि टांगे, अहाँके एको रत्ती लाज शरम नहि लागैया? हमरा कोई शरम नहीं, हमरा कोई शरम नहीं। कहलहुँ जे अहाँके राइतो अहाँ कहलियै कि से हँ ठीक छै चलिहेँ। हम एना कऽ कहलहुँ जे यौ सबेर सकाल तैयारी भऽ कऽ आ चलब हमरा हमरा भैयाके राखी बान्है लए। फेर जे छै से ओकरा टाइम नहि रहै छै, अगर कहूँ ड्यूटी निकलि गेलै तऽ फेर फुर्सत नहि। रे, राखी तऽ बनबे करबही तू अपना भाई के, लेकिन हमरो तऽ बहिन है का? आँय, ओहो बेचारी कहीं अबैत होतै तऽ हम राखी बनवाए के ने जेबो तऽ रे मर्दाबा, एहन बातो नहि बाजि सकै छियै। बुझियौ, बहिन बहिन करै छै। आगे। बड़ लछगर बहिन, बड़ धछगर बहिन छै। हमरा कैला बहिन मरै देख छै? अहाँके तोरा झाँकी किया पड़ि जाइ हो? आँय, झरकी नहि केना करे, निराशी धछिया हमर ननैद आयल आ तुरते जे छै से 2 रुपैआ 1 रुपैआके राखी बान्हि कऽ आ तक जे छै से कतेक अथी लेलकै। चौरी वाला 1 कट्ठा खेत छलै, से ओकरा लिख देलियै नामसँ। तऽ किया नहि लिख देबै जे बहिन के अधिकार नहीं है? आँय, जेनाहिते हम छियै अपना बाप के बेटा, तेनाहिते ओहो जे बापे के बेटी है, तो ओकरा देबै नहीं? बज्जर खसा देबै। हमरे नाम छै ललमुनिया आ केहन केहन के जे छै से हम हुए नहि छै, आब हुअ देबै। ओहि बेर हमरा पिछला साल आँखिमे धूला दऽ कऽ हमरा अथी कऽ देलक, लेकिन एहि बेर तऽ हम हुअ नहि देबै। कथी चलऽ नहि नहि देबै। कथी नहि? नहि दिअ देम कुछो, नहि राखी, नहि राखी बान्हतै आ नहि ओ जमीन लेतै, नहि साड़ी लेतै। बोझा बोझा आगे भाई बहन के जे परब है, तुमे तू मना कऽ देबही? मना नहि कऽ आँय? देबै। बेचारी एते हमर राखी बनतै, ओकरा हम पाइ देबै। बुझा चली पेरू शर्ट पेंट ओनाहि शरमानी जे हमर पिछला साल राखी में गेल रहियै। हमर भैया जहाँ के शरमानी देलक से पेन कऽ चलू, सफारी सूट जे छै से। कुछो पेड़ के चले, पहिले हमरा बहिन के आबे दी, हम जे शुभ शुभ के राखी बना लेब आ तकर बाद चलब। जेहने बाप तेहने बेटा। एक तऽ भोरसँ जे छै बाप अलग जे छै से टोकलकै हन, ए कनिया, जल्दी चाय दिअ ने, नाश्ता दिअ ने, पेटमे आगि लागल आबै छै। जे हमरा ओन्ने बाप अलग एलै हन आ ई अलग नहि सुनि तऽ रहल बाबू छै। के नाश्ता देली हन? नहि। बज्जर खसे हमरा बुते नहि हेतै। मंगल रोजगार छै, भवन रोजगार वाला दऽ देबै। जा। मंगल हारी बाबू। अद्रबहु सो दशरथ अजर बिहारी। बुझा रे, नाश्ता पानी एखन तोरा मिलल नहीं मिलल? अरे कहाँ बौआ, केखन स्नान केलहुँ, एखन तक किछु नहि जलपान भेल है। बुझा। अच्छा, तैयारी भेल, तू सब गेलही नहि? रे अखनी केना जेबै? आय हमर बहिन एतै, ओकरा से राखी बनेबै तब ने हम ससुरारि जेबै। हाँ, हाँ। बाबूजी एने आ सुनथिन। ई की कहै, भोरे चलू ससुरारि हम? भोरे केना? पहिले बहिन के राखी बान्हि लेबै तब ने सासुर उएह जेबै। ने। बज्जर खसै, आगि लगै, अगडाही लगै, पसाही गिरा देबै हम। बुझा, बुझला, बुझला। हाँ। देखू कनिया, 4 बजे के बाद जेनाहिते अहाँके घर वाला हमर बेटा अछि, तेनाहिते हमर ओहो बेटी छै। हाँ। बुझलियै कि नहि? बेटी छै ने तऽ ठीक छै, कहथिन रुकै लए। पहिले हम जाइ छियै नैहरा, अपना भाइके राखी बान्हि कऽ ओतऽसँ अयबै। अगर राति होइ चाहे काल्हि भने अयबै, तब हिनका बेटी नहि नहि, रक्षाबंधन तऽ आइ छै, तऽ काल्हि उएह केना बुझा राखी के ना। बान्हतै भाय के? अपना मन से काज कर, अपना मन से काज कर रहले हैं। लबर लबर नहि करथिन, चुपचाप जे छै से उखड़ि तरमे रौतका रोटी छनि आ आलूके चटनी छनि, ओ खा लेथिन। आलू के चटनी आ रोटी छनि उखड़ि तरमे। अरे बाप रे बाप! आज ये रक्षा बंधन के दिन में जे नीक चीज तू बनैती का, आय मटर पनीर बनैती, खीर बनैती, पूरी बनैती। ओहि ननैद धोछिया ले सबटा मटर पनीर आ तरुआ भरुआ नीक निकर पूरी पकवान बना कऽ दिए जे खैते। हमरा बुते नहि हेतौ रे मर्दबा, नहि तऽ चल नहीं रह, नहि तऽ देखी टंटा मचा देबो घर। तोरा कहे से, तोरा कहे सब चलबो गे? आय हम एतऽ से घर सब तब हे जब हमर बहिन एते राखी बांधते तकर बाद। रे बौआ, देख लै छियै ऐसे पहिले केना। हम ठा से ठा रे बौआ, पहिले बहिन के हमहूँ राखी देखै बान्हि छियै। ली हैं, आबिते हेतै बेचारी, गरीब आदमी छै ने। बुझा, आँह, भोरे उठि कऽ रे जे सिंघार पेटार कऽ कऽ बैग जे है तैयार कऽ लेलकै आ खाना पीना घर में नहीं बनेलकै हँ। देखू कनिया, तब पबनी के तक दिन। अहाँ हमरा लए किछु खाना बना दिअ। अरे दूगो पूरी खीर बना दिअ, आइ शुभ दिन छै ने रक्षाबंधन के दिन में तऽ की कनि- सब मचेलखिन घर में टंटा, आ बंद भेलै भनसा। ओ। आ पेट में हम कारण कछली कऽ देबै, हम केकरो नहि देबै खाय लए। आँय? देखलक, देखलक 4 बेर के बात केनाइ, हूँ? ए बेटा, ई सब गलती हमर छौ, हमर गलती छौ। ने देखलियै ने सुनलियै, तोरा बियाह कऽ देलियौ। बाबू, हाँ। तू जा चौक पर समोसा खा लिहा तू। अच्छा। समोसा खा लिहा, बुझल हा? आ एकर 10 साल लिखल है मौगी के। हाँ, 10 साल जकरा छै लिखल है से यार। बात तऽ सही कहले, हम जाइ छियौ। हमर बूढ़ वृद्धा बाबू जे भूखले है, अखन तक चाय नहीं गेल पिलकै है, न नाश्ता केलकै हन। आँय? आ ई नैहरा जाल तैयार है, नैहरा जाल तैयार। मरलखिन हन नहि, जिंदे नहि छै एखन। मरता तोहर बाप, मरता तोहर दादा, हमर बाप के भत के। आ पुतोह भऽ कऽ हमरा कहै छी मरै लए? हमर बाप देन मरतै नहि। जेहने बाप तेहने बेटा, जेहने आंगन तेहने घोड़ा, जेहने देख थारी तेहने देख लोटा। देख, तोरा सामने में हमरा की कहैया आँय? ओ बाबू, हाँ। तू तऽ हमरो बहु पोता कहि दै हा का तोरो से कहि छियै। दै। तैयो हाँ, ताहि दुआरे तू जा चौक पर समोसा खा लिहा। हाँ। आ तू जे है उधरे दिन बिताब। जाइ दिन छी। बिताब। आइ आइ पबनी के दिन में घर में हर खटखट भऽ रहलै हँ। भऽ रहल अइ, अरे बाप। आइ मारबै चारि फटका आइ। चारि फटा अगर नहीं जा देबी तऽ आइ देखी घर में हम टंटा मचा कर छै राखी के दिन। हाँ हाँ, जो जो। कहल के की सिया हमर बहिन ये क्या ना राखी बनेला अभी तक, आ ई ते पहिले तैयार भेला, आ पहिले तैयार भेला का कहल के कि सिया पढ़ कऽ जे जे कहते मौगी से से हम करबै। आय या कि हमहूँ छियै घर में गार्जियन। ओ दाइ, हम ए ले, नहि करै छी। बुझही की आइ भेलै? के तोर इंतजारी में कते समय भऽ गेलै का, आइ हमर बहिन आबे आ तब आयत का राखी बान्हे ला। भैया, हम निकललिए बहुत पहले, लेकिन पैदले आबऽ पड़लै ने। तोरा तऽ पते छै, टेम्पू नहि धेलियै कियाकि पैसा कौड़ीके दिक्कत छलै। ओ हम बुझै छियौ, तोर दुख बुझै छियौ का, बुझलही? तोरा तऽ नसीबे खराब छलौ जे उ जे है पियकरा घर में तोरा बियाह शादी भऽ गेलौ का, बुझलही? कोई बात नहीं नहीं भैया। तऽ हम दिल में अरमान रखने रहिए, सपना सजे रही कि हमरा बहिन के बियाह बढ़िया घर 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 बर में होतै। कोई बात नहीं भैया, तोरा सबके साथ छै ना, जिंदगी काटि लेबै वएह घरमे। अरे घर वाला खराबो होइ छै ने आ भाय बापके सपोर्ट रहै छै तऽ बहिन हँसते खेलते अपन जिंदगी यापन कऽ लै छै। खैर, उ सब बात छोड़ा, आर हम तोरा राखी बान्है छियै। ठीक है, ठीक है, जो जा ले जली थारी सजा कऽ राखी के। बुझियौ, आइ हम की कहै छलियै जे बहिन आबिते होतै। तऽ आइ गे ताइ जा कल के ताइ धछिया हमर ननैद आबिए गेलै। आँय, आ घरमे मलकिनी के रनिया के घुसा देलकै। आइ केना राखी बहिन लै छै से हमहूँ देखै छी, देखा दै छियै। जब हम नहि गेलियै नैहरा, हमरा नहि जाय देलियै नैहरा, तऽ आइ देखियौ। जे कथी तू कथा पढ़ि रहली आइ? भैया। आइ के दिन लोक झगड़ा लड़ाई नहि करै छै। वएह तू अपना भौजाई के कही ई बात। टंटा केना भिनसरे से जे हम लहिरा जाब राखी बान्हला भाई के, तऽ हम कहलियै जे बहिन आबै हमर, पहिले राखी बान्हा के तकर बाद जायब। से तऽ ठीके अहाँ कहलियै। भौजी अहाँ कैला नाराज भेल छी, कैला रुसल छी? हम भैया के राखी बान्हि दै छी, अहाँ चलि जायब तुरन्ते, कोनो टाइम थोड़ी लागतै। हमरा कहानी नहि बनाउ आ नहि हमरा सिखाउ। जा भौजी अहाँ हमरा पर किया बिगड़ल छी? तमसायल है लट कहै छै, सुरवीर लट लट खानदान कहै के, ई सुरवीर खानदान के सपने खाना है तऽ मुँह कान लगे दऽ के थकुई देबौ। हमरा थकुचबी, हमरा थकुचबी। आइ बैगन के थकुई देबौ भरता कला रहता के हम। दै छै हम खाइ। बांध देबै। भैया बैठ। बांध। राखी बंधन शुभ शुभ के होइ के अभी समय है का, सब बन्हा लेलकै भाई अपना अपना बहिन से। हाँ। भैया हाँ हाँ ई थारी धरता। ला राखी बन्हाइ छै, राखी राखी बन्हाइ छै। देखियौ कोन की देख बात? लियौ, देख लियौ। आरती उतारै छै, आरती। रंग चश्मा। राखी बन के कोन की बात है रे बेटा, की बात है रे? आइ के धोछिया ने लेत गई निराशी। तोरे खातिर हमर से मारे छलै। कहियो आइ तक जे छै से हरानियो ने कहलकै जे धोछिया। ई आबि गेल हन सैडा ही हमरा झगड़ा तोरा लगबै कथी लए। के कटमार हमरा बहिन से भरल हौ? कथी के कटमार भरल हुनका? आँय? राखी बनै छै। पिछला साल ने राखी बान्हि कऽ वहाँ सोन उठा खेत रहे। उठा दे तू, उठा। आ से जाकऽ लिखा पढ़ी कऽ देलक। किया ने कऽ देबै, किया ने कऽ देबै? देखी केना हम राखी बान्हल छै, मरबै कि मारि देबै, आ हेतै जे हेतै। आइ खरजितिया तोरा लिखल हमरा हाथ में, सब छै। देखली है। मरि जेबै से हाथे मरि जेबै, तैर जेबै। हाँ। लेकिन बुझाली इहो कि तऽ नहि बुझाली? इतिहास में होतै जे राखी के मुठभेड़ गिरे ढेर ना होले, छोड़ा एक देबो खा। बहिन के खातिर जे छै से घरवाली के मारि देलकै। भौजी अहाँ की किया नहि साबित मारब? करऽ चाहै छियै? अहाँ साबित आरती तो करऽ उतार चाहै गे। लक्षण हाँ। ठीक हो पहिले। लक्षण छै, देखो तऽ ई कतऽ कहाँ से जे छै से ई राखी हमरा हाँ, घरवाला संखिनिया खातिर। ना नहीं बने। हट। छोड़ दे, छोड़ दे भैया। भैया बांध ले घर में नहीं। ओकरा रह दी, रह दी ओकरा गाय। ओना ई राखी नहीं बांधे तो। नहीं भैया, बैठ। भैया हाँ। भौजी के की दिक्कत छै हमरा से से कह? आँय? पता नहि। दिक्कत है तोरा देख के ओकरा मरम होइ है, देह जरै है तोरा देख कऽ। हम तऽ कहियो अयबो नहि करै छियै भैया, तैयो भौजी हमरा देख कऽ पता नहि किया एते जलैत रहै छै। बुझी तऽ राखी बंधन में भाई बहन के पर्व लोग छोड़ा देतै? आँय, आ से कनिको नहि बुझै है ई, कनिको नहि बुझै है। एह, सब तऽ थारी के नीचा गिरा देलकै का। बुझा। अच्छा कोई बात नहीं भैया, छोड़ दो, छोड़ दो। की कहै छै, की कहै छै? कम से कम तामस से ठोटी पकड़ के तोड़ि दितियै। नहीं मारे, मारू भैया। आइ रक्षाबंधन के दिन छै, भौजियो अपना भाई के राखी बांधे लए जैतै ने, ताहि दुआरे भौजी एते तम से आयल छै। लेट भऽ गेलै ने हमरा, आबैये में लेट भऽ गेलै। सुख सुख के राखी बांधल रह, घर में आऊ ना, घर में आऊ ना। हो भैया मोरे राखी का बंधन न भूलाना, भैया मोरे छोटी बहन को न भूलाना, इस रिश्ता को निभाना, हो भैया मोरे छोटी बहन को न भूलाना। जे कहियो ने तोर रिश्ता हम भूलबौ। भाई बहन के रिश्ता जन्म जन्म तक रहि जेतै, बुझलही? भैया हाँ। पता छै ने, भाई बहन के रिश्ता अटूट होइ छै, ई चीज सब आदमी नहि जानै छै। अरे ई रक्षाबंधन एहन त्योहार छै जे हर बहिन अपना भाई के सलामती चाहै छै, कि हर हाँ। बहिन अपना भाई के सलामती चाहै छै, भगवान से दुआ करैत रहै छै ताकि हमरा भाई के लंबा आयु दीह। और ई रक्षा कवच भेलै, ई धागा राखी नहि भेलै, ई रक्षा कवच भेलै जे बहिन जब बान्है छै तऽ अपना भाई के कलाई पर तऽ कहै छै, हे परमात्मा, हमरा भाई के हर कष्ट से हर मुसीबत से बचा के रखिए तू, कियाकि हमर भाइये हमर जान छै, हमर भाइये हमर पूरा दुनिया जहान छियै। भैया मिठाई खा। अबै छौ इनाम लऽ कऽ तोहर। जा भैया। इनाम लऽ कऽ अबै छियै। की जरूरी छै झूठे के? दाय खाली ले, 1000 रुपया हमारा तरफ से इनाम। आई के तू साड़ी रे खरीद। मर्दावा, आँय, ई हम रखने रहियै जे गाड़ी किराया अथीबै आ तै पैसा ए हले दही ले। हरामजादी गे घर में निकल गई। रे टुनकी बारे टाटी बारे टासी फूल के धोआ में रे बाप खाओ खा रे धोछिया निराश आयल हमरा अंगना तने आ एतै आइ आयल हम हमरा मना करब। गौतम भाई अथी रे आइ मना कर ई साइड आई जाय जे हम एतै बेर हमरा मारि खिबैया चारि चोरी के मारि। भौजी, चले धोछिया एक बात अहाँ बताउ, हम तऽ नहि अयलहुँ हन तऽ अहाँसँ किछु मंगलहुँ हन, नहि बुझा खयलहुँ तऽ हन, नहि अहाँ धोछिया 1000 रुपया फाइन ई हम 1000 रुपया रखने रहियै किराया ला, तब धोछिया ओहो ठेक के लऽ के जाइ छली। तऽ ओ छीन ये रोज छिया तू तऽ चूल्ही बनि कऽ धड़काबैत रहै छी तू हमरा आबि कऽ। आँय जाहि बेर 1000 रुपैआ एखन हम रखने रहू जे किराया देबै बस वाला के, आ तकर बाद धोछिया आबि कऽ ओहो 1000 रुपैआ तू ठकै फाड़ि छली। कऽ की भेल अहाँके? नहि हमरा रह- घर रहल ने हमरा घर रहल। हाँ बड अहाँके दिक्कत रहे हमरा से, तू पैसा छीन कऽ अहाँ राखि लीती रहे। अहाँके दुआरि पर अयली हन, अखन तक हम एक गिलास पानी तक नहि जनै छी अहाँके। गे आइ एते धोछिया। तांडव अहाँ चालू कऽ देलियै। तोरे आँय? तोरे की मांगै छी आ की लै छी से तऽ कहै छै कि हो जब चिड़िया तर लुटा पढ़ाइ देबै के दैयो बहिन के डाली। खातिर हम लुटा देबै धन संपत्ति। लुटा देबै। लुटा देबै हम। ने रहतौ बांस ने बजतौ एगो बस। साड़ी के तू बात कहै छी, 5 गो साड़ी अहाँ खरीद ने लेबै हम। बोखार में देखी हमरा स्वर्ग सामने से साड़ियो के सुंदर फाड़ि देबै। सपना से अहाँ प्यारा बोखार में बौआ है रहल छी। अपना घर द्वार। ए बाप के अलुआ घर दुआर रहत स्वर्ग सुंदर। की भेलो रे? अतः घर में लड़ाई फसल है का? लड़ाई फसल छै। हाँ। बाबू गोर लगे। नीक रह। कखन एलऽ बेटी? बाबू हम अयबे बेकार केलियै एहिठाम। की भेलै? की भेलै? की हमरा अगर पता रहिते रहे जे भौजी तांडव एते कऽ खड़ा करते भौजी, एहन बात किया बजै छै जे बेकार एलौ? तऽ हम अयबे नहि करतियै रहे। ओ की घर भेलै रे में ढोरबा? अथी इरमाथी मचेने है। हे कथी मचेने महाभारत छी? फसे ने महाभारत। ए देखू कनिया, आ एते संपत्ति बचा के रखलहुँ हैं से दुआरे, ढोरबे दुआरे रखलहुँ हैं। हमर बेटी की लऽ कऽ गेलै जे ओकरा छन्नर करै छियै? खसै, आगि लगै। 1000 रुपया देलियै तै दुआरे। मने 1000 दे देलहक तै दुआरे ई करै तै छै। दुआरे तांडव मचेने हमरा है। से के कमेन्हा पर पूरा छहर मर कथी ओ। बुढ़वा भरि दिन आइ दूरा ओहि दरवाजा ओन्ने घूमल छै, उएह होइ छै। ओ जन्मेलियै हम, पोसलियै हम, 24-25 साल के बनेलियै हम, आब अहाँके भऽ गेल से। तऽ सबके माय बाप के फर्ज रहै छै जे पैस पालि दै छै। जहिया सब बियाह भऽ गेलै, जहिया हमरा मांग में सिन्दूर पड़लै, तहिया से हिनकर बेटा ने हमर से। देखू कनिया, लबर लबर नहीं मार बाजू, आ जो लबर लबर मार बाजब तऽ मारब लोल पर की चलि जाय पोल। दैया के दैया। हाँ। ई बुढ़वा के सही देखो। बात कहै है। कहै छै कि उमर 55 साल के, दिल बचपन अइले हन हमरा से टकर गेला जे एके उंगरी में बुढ़वा जे छै गे से ये घोट घोट माथा पर पानि नुआ पीबै। धर ना ससुर हो के आगे में खड़ा है। घरबा। डर लागै छै। हमरा ई हे। हमरा ई बुढ़वा, हमरा ई बुढ़वा ए ढोरबा, ए रुक रुक। की होइ छै? हट, हट, तोरा छै तऽ हमरा मारे। आइ दै छौ, आइ मारि देबै तऽ मरि जेबै। आइ फाड़ दे कपार के छीने। मार। फाड़ दे तू फाड़। एहि सीधे हमरा फाड़ देबो। हमरा बाप पर हाथ उठेबै ने हमरा सामने की हमरा कहै छै जे मारबै मुँह पर हमरा के तऽ कहलकै? मारबो ने, तू गलत जे बाजबही तऽ मारबो नहि। बेसी ज्यादा कर जाके की बुझाइ लाज नहि छौ कथी के धोछिया? लाज हेतै? कथी के लाज? आइ हमर बाप सारा धन संपत्ति बचा के अहाँ दुनू ले रखलक। हमरा हमरा दो एलो आइ हम की बात है, आइ हम बाप के जाके छौ। हम रे के भागते तो सब केकर बाप के हाँ, दिन तू से ले झगड़ा तो। भऽ गेल। देख ढोरबा, हाँ, जइबै नैहरा। ढोरबा देख, आइ फैसला हेतौ। तू अपना घरवाली के घर से निकाल, साबा नहीं। नहीं तो तू निकल। नहीं रहली, नहीं गेली तऽ नहीं गेली, हाँ। लेकिन हम जइबै रही है रह जे पसरि कऽ आ ओना तोरा पिलुआ फड़तौ बुढ़वा, कोई ने बिछै लायतो देखिए। हाँ हाँ जा, जा जा जा। जा भैया जो देखै छौ से। भैया आँय? जुलुम भऽ जेता। ए? पितार भाभी गेले हन आ कोन ठीक छै 17 में कुछ कऽ लिए तऽ दिन दुनिया सही खराब में छै। कहै भैया छौ, हमरा हम तो- फोचैया के नाम से कलंक भऽ जेतौ पूरा गाँव में। कते फोचैया के पुतहु चलि गेलै घर से। भैया तू सुना। हाँ। तू जा भाभी के लऽ कऽ जा, ओकरा लहिरा पहुँचा दहो आ ओकरा राखी बनवा के लऽ कऽ अइहा। कोई बात नहीं। अरे भाई बहन के प्यार अगर बनल छै एक दूसरे के दिल में छै ना, तब कहियो ई विध पुरान नहीं होइ छै। तू कखनो चोराइयो के हमरा एक पला साड़ी दऽ दिअ। देखै छौ पोरका तू साड़ी देने रहो, वएह साड़ी पहिन कऽ अबरी एली हम राखी बान्धै लए तोरा। खैर बहिन हमरा माफ करिहा। कोई बात माफ नहीं। करिहा, जे भेलै से भेलै, ई बात के दिमाग में नहि भैया रखिहा। हर बहिन ना राखी बान्धै लए जे आबै छै तऽ ई उम्मीद में नहि आबै छै कि जे हम भैया से साड़िए लेबै कि रुपैये लेबै। ओ ई तऽ भाई बहिन के प्यार होइ छै, ओ सब तऽ एक लोल झोल रहै छै। हर बहिन के एक सपना रहै छै कि जे हम अपना भाई से ई लेब ई लेब, एही बहाने ठेक लेब। तें दुआरे ई सब कोनो बात नहि छै भैया। जा हम जाइ जा छी। जा जा। बहुत हराम जा, जा, जा। हाँ, जा, जा। अगर कहीं ठोकर तोकर लगा लेलकै हाँ। तऽ हमहूँ फैजा बाबू फैजात वएह करबै ने कहलियै लेनी के देनी पड़ि जेतै जाइ छियौ जाइ छियौ एगे बेटी हाँ, चल बाबू। किछु बनाबै छी आ बाप बेटी दुनू आदमी खा लेब बाबू हँ भौजी खाय लए जन बना कऽ रखने छ हाँ। हमे आब नहि रुकब किया? हमरा एतऽ अयला से जब एते तांडव भऽ गेलै अगर कहीं भैया घुरा कऽ भौजी के लैतै तऽ आओर बवाल भऽ जेतै हमरा जाय दे छोट बच्चा छै जानिते छु कानैत हेतै छौड़ा के छोड़ि कऽ दोसरा लेकिन कोइ बाप नहि घरे लए एको दू दिन रहिते ने आ कोई बात नहीं जब तक हमर भाई बाप जिंदा छै ना तब तक हमर लैहर अमानत रहते एकदम से सुखी आइ संपन्न रहते। तोहर माय जिंदा रहितौ तऽ तोरा कते मानितौ हम कतबो बाप छियौ तऽ हमरा कोई बसक बात गप नहीं नहि बाबू छौ हम जखनी अपने घर में बेटा पुतोह गार्जियन भऽ जाइ छै ना हाँ। तब माय बाप के हाथ जीत छूटि जाइ छै हर घर में होइ छै आइ तोरा घर में पुतोह करै छै हमहूँ जहाँ छियै तहाँ हमहूँ करै छियै माय बाप पर अधीन भऽ जाइ छै बाल बच्चा सही कहै छै ओहि सब लए तू टेंशन नहि ले बाबू ठीक ने हम जाइ छी जाओ जाओ खुश रहब खुश रहब जाओ देख लेलियै सब्सक्राइबर बाबू आँय बेटा बेटीमे कोनो अन्तर छै जाहि कोखिसँ बेटा जनमलै ताहिए कोखिसँ ने बेटी जनमलै लोक कतेक बुझै छै उएह पुतोहु हमरा बेटीके रक्षाबन्धनमे राखी नहि बान्हऽ दै छलै लेकिन एहन नहि हेबाक चाही बेटी हमर होय कि अहाँके होय बेटी सभक छै आ ई रक्षाबन्धनके शुभ अवसरपर एक दोसरके बान्है छै ई तऽ अपन सहोदर भाय रहै लेकिन जे काज हमर पुतोहु केलक से काज अहाँसभ नहि करब।